ये माय के सौतीन देखाय नहि छौ हैं आँखि में कथी रतौनी पकड़ि लेने छौ ओना कैले बजै छी गै आँय कैले सौतीन सौतीन करै छी सौतीन छी तऽ मितिन कहियौ आँय आँखि में कथी मारा छाइ गेल देन छौ देखी सब तारी वाली बहुते सुनि लेलियो सुनि लेलियो तऽ एकर मतलब नहि छै कपार पर चढ़बी तू बुझली ना गलती तू केली उनटा हमरा कहै छी सौतीन हम गलती केलियै आँय एना देह में देह सटा के जाइ छै नतीजा लगा देबो बेसी जे हमरा जे बजली तऽ छोड़े वाला नहि छौ हमहूँ आगे सब तारी वाली तोरा भेलौ कथी तू एना बजै छी कथी ला हमरा पर गै जेहन तू देखै लए लगै छी कि नहि तेहन तू नहि छै हम बुझै छियै हमर घरवला के के सन केना है कहि के ए तोहर घर वाला हमर घर वाला नहि छियै आ आइ तू एली तऽ तोहर घर वाला आय आ हमर घर वाला नहि छियै हम एक एकटा बात देख करै छी ओहिने हम बाघ नहि बनि गेलियै कथी देखली आ देखबे केली तऽ कथी कर सकबी तू आय तोहर जते हक छौ ना तू ओतबे में रह हमर जते हक छै ना हमरा अपना हक में रह दे बुझली अच्छा हमर कते हक है ना से हम तोरा देखा देबो तू तू कनी जानभी ना तो हम बेसी जानबे किया तो तोरा से बेसी पढ़ल छी बुझली ना आ हमहूँ हम घर वाला से लए के देखा दै छियौ तोरा आगे सब तर वाली तू तऽ एना नहि बजै छली कथी ले तू एना बजै छी उहे तऽ एना कैले नहि बजै छलियै तऽ आब बजै छियै तऽ हमर घर वाला के सौंसे हँसौत के राखि लेने छी अरे तऽ सौंसे तोरा धऽ देबौ आँय? भेलै? हम एल छै तऽ हमरो हक है कि नहि ए कथी के हालत छै 24 घंटा मुँह लग गुदुर गुदुर फुसुर फुसुर। देखू नी माय हम पानि लए कऽ अखनी आबै छलियै उनटे धक्का लागि गेलै उनटे चाय बनि कऽ चारिटा बात हमरे कहै छै राति छलैया धक्का लागि गेलै हम्म। आँय अच्छा जे भेलै सब भए गेलै लड़ाइ झगड़ नहि कर दुनू टा कैलो लड़ाइ झगड़ सकबी करबै? ओकरा माय से? माय कैलो नहि सकबै आँय पढ़लो छी बुझलियै ओते बुद्धि छै हमरा हम केना के अपन घर वाला के अथी करबै ने अपन देखै बस छही, में ई से हम सब लड़ाइ जानै के छी खोज ताकै छै कि हँ नहि ताकै लड़ाइ के खोज आइ से हम लड़ाइ के खोज ताकै छी देखै छी हमरा के कथी कर ले छै? हमहूँ देखै छै के की कर लै छै यौ सौतीन के जानवर एले पछाड़ी से महारानी बनतै यौ बेट खाउ की न हम पूछै छी कोनो काम होइ छै तऽ अपना जुइत भाइत लगा कऽ सब प्राणी सब बापुतमे बैठ कऽ ने होइ छै आँय? की कहब अहाँके एकदमसँ अहाँके एते डिसीजन करैके कोन जरूरी नहि डिसीजन नहि हम जे कहै छी से हकीकत कते टा मुँह सनकल छी हैं कहै छी जिंदगी मे सकत देतै नटिनिया सकत देतै ओकरा सत्तरी वाली के नहि सकत देतै एकटा बात हम हिनको कहि दै छी जते चढ़बै छथिन हमरा ना अंगुरी ओने देखा अंगुरी तोड़ि देबो हम माइक बिसरि गेलही कथी कहै छै अहाँके अरे आगि लगल हवे आगि कोना लगल आगि लगल? केना हल्ला उठा के नहि देखै छै कान बहिर छै ए ओना हल्ला उठै छै हल्ला तऽ अङ्गनामे ओतऽ उठि रहल छै सुनै नहि छियै मार के याद कर ना एको बाजे चढ़बै हमरा दुनू सौती मलारा लगबै के कोशिश कली हाँ। तो तोरे झोटा पर रंगना में घिसियो से बुझ ले तू आ कथी सुनै कथी रहियै कथी कथी एक बेर फेरो ए बेर बुढ़िया बुढ़िया के भीड़ के देखा दिअ तऽ कथी कर लेबी तू ले भीड़ के देखैया ने कर लेबी कथी हां घिसिया घिसिया हमने मार लियो ना तो फेर कहियो ई राज हमर जे सब दिन हमरे राज बुझली ना ए, तोहर राज रहतो ने तोहर निकाल साई के दावा। राज रहतो देखिए ककर राज रहै छै। फेर शुरू भेलै ठीके ठीक फेर साहब काज करब हमरा अंगनामे चालू भए गेल अहाँके अङ्गनामे भेलै नहि हे के अंगना तऽ हमर नहि भेलै एना किए फुटबे लगै छियै अहाँ हम से पूछै छी रे रामदेव हाँ हाँ एकरा तऽ कहै छियै सब चीजमे हमर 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 बेटी हमर ई जमाय हमर ई हमर बेटा हमर तऽ पुतोह हमर आ तऽ बेजा कोन कहै छी हम आ ई जे कहै छै हमर तऽ अखनी अहाँ अनकर एहिठिना छियै से बुझि लियौ। ओते दिन छलियै मानलू आइ जँ हमर जिंदगी बीतल जाइ छै मतलब- तऽ अपन नहि कहबै तऽ फलना के कहबै मतलब रहैत रहैत सिर आब बड़ी तर चलि तऽ गेल जेतै ने कोनो भी चीज ओतऽ से बेच बेच एहिठिना खरीदै छै ओहिना फ्रीमे आबै छै हँ हँ सहिए बात छै। ओतौ से बेच है तेरी का मन खराब कए दै छै निको बात कहै छै दाहि दऽ कऽ उठैत अछि देखियौ हे यौ बजै छै अहाँ। हमर हमर कर छै देखियौ अंगना मे, देखियौ हमरे बुता उफरिया तऽ अहाँके जे यऽ, कहै छै पेट बिगाड़ मुरही या घर बिगाड़ बुरही एते सनकल छै एकर बड़ घर बजै वाली छै। जे बुझै इएह बाते जेना बाते लगै छै हमही मन- एकरा मेजबानी छी नहि हम एले छी तोरा से बेसी दिया हम एले छी हम वहाँ लखाइ ले हमरा कहै छै देखियौ मिलानी इएह ने हमरा दुनू सौ दिन में रह दै छथिन बुझलखिन हाँ कथी मिलानी मिलानी हमरा करैयो के नहि छै छनी, एकरा हमरा से नहि नीक छै कथी देखत छियै? नहि। महाभारत कथी के महाभारत ई की बिलाइन है आगू में आगू पाछू कर बिलाइन है महाभारत कथी के जखनी एक रति अंगना में जो तोर तुरंत साहा पड़ा नहीं भीड़ जाइ छी ना कहैया ने देख समझ ने से कहै छियै दाइ गे भला आदमी में गुजर नहि चलतौ कते देह झूल हम जे कहै छियै से बात बुझै छी हम तऽ कहै छियै झोटा पकड़ देखी कथी कथी कते नहीं मुँह एकरा सनकल छै। कहै तू छी। पा ना तू ओकरा बात हमरा बात हरदम लड़ाई हेतौ। कनी कहियो झोटा पकड़े तोरा लगा एना तब हम कहै देखा दै छियौ। छियौ। मुँह तऽ लगै छै नतीजा जेना लगा देबो। कथी कहै छी? कहै छियौ एहिठिना तू कतबो भला आदमी बनि जेबही तोहर गुजर नहि चलतौ। चल चल ने कहै छी। तोरा के कहै छियौ जे एक रति बर्दाश्ते कए के रहबह नहीं तऽ होते की? बर्दाश्त बहुत ए, कऽ लेली। तोरा जब मुँह से कहै छौ घर अंगना में एते मिलानी छै तू ककर झोटा पकड़ में चलिए घिसियाबै चलिए। हम कथी करो झोटा पकड़ब? इएह सब दिन झोटा पकड़े खोजै छै। ए, हम झोटा पकड़ लियै। हैं? आँय, हम पकड़ ई लियै। पकड़ै छी ना। सनसन हम नहि सनसन तू झोटा करै ओ छी। पकड़तै। तू करै छी, तू करै छी हम सनसन। सनसन से जा तू देखा तऽ। ओ चल ने, कथी देखा तोरा? कथी करबी? कथी करबी? नहीं, तू की बुझै छी तोरा से कम छौ कोइ? तोरा से आँय, कम छौ, तोरा से कम छौ। देखै चल छी। ने, ओने अपन कहै बेटी छी। के। हट, हट, कहू दुनू नहि के अखनी हम कहै दुनू के अखनी हम नहि झाड़ि देबै। करियौ ना झाड़ि गलती देबै अखनी दुनू के गलती अखनी। हमरे छौड़ी का छै गलती बेटी का। ई कोनो गलती भेलै हमरा गलती। समझाबऽ न दिअ हे। झाड़ि देबै जाय दुनू के झाड़ि देबै। झाड़बै कथी हिरन के धरि झाड़बै? हिरन धरि अपन भए जेतै। कहै छै जे इएह नटीन छै सत्तरिये वाली। झाड़ि देबौ दुनू के तीनू के। आ ए, कते तीनू हम कथी केलिए बाबू? ये तऽ दिन सही तीनू करा लिए तैसे हम नहि सही करे आब तोहू ने सहबह। नहि सहबै। तऽ लड़ा ना कथी लए लड़ा। लड़बै की? लड़ब रही। हाँ, अपना लड़ा। खातिर सब तोरा लड़ै। नीक लगतौ खड़ लए ले के मुठी एना एना कथी लए? रगड़ैत रगड़ैत रहियै। सब दिन एना एना पीसते ती पिसार में रहतै कथी छियै? छोट छै एकरा सहिए लेतै तऽ की कैले भाई? सहबै छोट से? जाति के जमाना चलि गेलै आब नहि छै छोट के कोनो अथी। नहि छै। नहि। चल भीड़ ने तऽ। तोरा कहै छियौ ना हैं अभट में पकड़ै छी पकड़ के पीस न दही हम तऽ छेबे करियै दतना। अरे एता ए के कखन कथी ले घर पड़ली ए छोटकी का शान कते कथी ले अखनियो शान समझी रही उ सुधरि गेलैए। हमरा कहै छी अखन- घर में चाहै छै एक सेकेंड लड़ाई नहि होना चाही। सही बात कहै छै ओना लए जाके अपना बेटी के समझाबै छै। समझै छी ने कि तू समझाबै छै अपना के लए जाके तोरा के बात नहि बुझि रहल छी। समझाबै छी। हमही सब नहि बात बुझै तोरा छी के ना। बात नहि बुझि रहल तैयो छी। सन करैत आबै छै। आबै छै उ कहै लए आबै छै केकरा गारि पड़ली की केलही से कहै लए आबै छै आ तोरा के फेर ओना लए जाके भरि सब मारलकै हेतै कि देलकै कान मे भरि सब। तोरा कहै छियौ ना अभट में पकड़ै छी पकड़ के पीस दही। चलू दे माफी बात मांग तोरा के नहि बुझै छी। माफी मांग ने तऽ अपना से हम कान तोड़े देबो। हाँ बस समझेबै। घर के उजाड़े वाला मानि लिअ अहाँ समधी छियै तऽ हमर घर अहींके घर। की? आँय? ऐ, एहिठिना अच्छा, समझेबै तू। नहि तहिठिना जे छै ओ से दू दू गोरे झूठे बैठे तू ही का साथ। सही बात छै। मारते मारते हम सब के छोड़ि दियौ ओते नहि खींचत समधी ओते नहि खींचत। खिसियाउ नहि। चलू चलू। अच्छा तऽ घर में दाना पानी खाइ ब्लड छी। प्रेशर जे खसते जाइते रहि जेतै भोजो करऽ पूरा तुम जी। साथ के गया। अच्छा चल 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 चलू चल माया। जेना लगै छै कि बरस ट्रैक्टर जोर भए गेल माय छै आउ ना। तहिना करै छी। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।